सुनू ने, सुनू ने यौ, हमर बात तऽ केना अखन हम नहि किछु सुनब। हमरा लेट भऽ रहल, हमरा हमरा नहि अहाँ तंग करू। हमरा किछु तऽ हमर बात सुनि लिअ। की अहाँके हम बात सुनू? अहाँ छी परदेसी पियबा, हम छी अबला नारी यौ। अहाँ छी परदेसी पियबा, हम छी अबला नारी यौ। केनियो मन के बतिया बुझबो ने करै छी, चलल जाइ छी यौ। किया दुए दिनक छुट्टी लेके गाम एलियै, किया दुए दिनक छुट्टी लेके गाम एलियै। भरि दिन घुमिते रहलियै ने आराम केलियै। ए ई रोनाइ धोनाइ छोड़ू, हमरा जा दिअ, हमरा लेट भऽ रहल घुमिते रहलियै ने आराम केलियै। सासु गरियाबै नंदो लतियाबै, सासु गरियाबै नंदो लतियाबै। दिल के बात अहाँ बुझबो नहि करै छी, अहाँ कठोर भऽ कऽ चलल जाइ छी। केहन अहाँ भेलहुँ नि दर्द यौ, किया दुए दिनक छुट्टी लेके गाम एलियै। भरि दिन ई रोनाइ धोनाइ हमरा लग नहि देखाउ, हमरा जा दिअ, हमरा लेट भऽ रहल है हमरा। अहाँ के चुनिया मुनिया रो रो करके बहलैया बिहान, अहाँ घुरियो ने ताकै छी का ठोर भेल यौ। यहाँ दुए दिनक छुट्टी लेके गाम एलियै। अरे छोड़ू ना हमरा। भरि दिन घुमिते रहलियै ने आराम केलियै। किया दुए दिनक छुट्टी ए देखू एना करब तऽ फेर आब हम नहि आयब कहियो। एलियै। कहै छी छोड़ऽ लेल ने, अहाँके नियो ने दिल हमरा के गाड़ियो छूट बात। जायत। बाप रे। हाँ हाँ छी परदेसी पियबा, हम छी अबला नारी यौ। हमरा मन के दर्द अहाँ नहि बुझबै तऽ बुझतै के हमर बात हे यौ। भगवान, ई मौगी हमरा नौकरी छोड़ा के धऽ देत। हाँ हाँ हमर मन के न बतिया बुझै छी, चलल जाइ छी यौ पियबा। केहन निदर्द अहाँ कठोर भेलहुँ यौ, केहन अहाँ निदर्द कठोर भेलहुँ यौ। हे भगवान, सब दिन परदेश। भौजी कानै छी? भौजी की भेल? की कहू, हाँ 3 साल पर अहाँके भैया घर एलखिन हँ, आ दुनू बच्चा चुनुआ मुनुआ तऽ देखते छियै। तऽ घर एलखिन भैया तऽ और खुशी के बात छलै ने? और नहि, ओतबे नहि, ओ बच्चा पप्पा पप्पा कह कऽ जे छै से कानि रहल छै। अहाँके भैया घुरियो नहि तकलकै। फेर एलखिन जही पैरे बाहर भागि गेलै, फेर घुरि कऽ नहि भागि गेलै? अहाँ तऽ देखै छियै जे हमर साउसो कते नटी छै, हमर ननैदो सब हमरा गंजन करै अच्छा, छै, अच्छा, अहूँ तऽ लेकिन अहाँके भैया हमर दिल के दर्दिया कुछ नहि बुझलखिन आ चलि गेलखिन फेर वापस बाहर। सुनू सुनू सुनू, अहाँ चुप पहिले। देखियौ भैया 3 साल पर एलखिन, अब चलि गेलखिन, कमैथिन ने तऽ अहाँके जे ई मंगलसूत्र मनटिक्का सब जे यऽ लिपस्टिक पाउडर से कतऽसँ पुरैथिन? आँय, आ साउस ननदके काम कथी? एगो देखियौ हमरो घरमे हमर माय भरि दिन हमरा भौजी पर बरसैत रहै छै, एगो हम बेटी छियै जे आवारा नहि तऽ भरि दिन घूमैत रहै छी। सुनू ने, अहाँके भैया तऽ देखै छियै 6 महीना पर आबै छै, लेकिन कमैना तऽ हमहूँ बुझै छियै जे 16 श्रृंगार फेर हुनके पर छै। लेकिन जे पति पत्नी के छियै क्रोध और प्यार मन के बात जे शेयर करना से तो हम केकरा लगन बोलबै, के हमर बात सुनते? ई बात हम भौजी के केना कहिए, हमरा बियाहे नहि भेलै तऽ श्याम बहू के हाल हम की जाना करी, लेकिन समझा बुझा के लऽ जाय पड़तै। भौजी सुनू, भैया के अहाँ फोन में कहबै जे हम अहाँके बिना एको दिन नहि रहि सकै छी, हमरा लऽ चलू जतऽ रहै छी ततऽ अहाँ। लेकिन नहि कानू भौजी। हमरा नहि देखलकै, कम से कम ओहि चुनुआ मुनुआ दुनू बेटा बेटी के केन मुँहो देख लेतै, घुरि कऽ नहि तकलकै। सुन भौजी, हमर भैया कहै छथिन जे अगर परदेसिया अगर घरके मोह करऽ लगतै ने तऽ कमाइ लए नहि जेतै बाहर, बुझलियै? ताहि दुआरे ने ओ कनिया, ओकरो दिलमे जगह रहै छै जे हम कनियाके छोड़ि कऽ नहि जाय, लेकिन जाय पड़ै छै। की करतै, परदेसी कमेतै नहि तऽ फेर मायके बहुके कतऽसँ देखतै? आ अखन चलि गेल तऽ अहाँ कानै छियै। भैया जे रहि जायत 2 साल गाँवमे, अहाँ कहबै रे बाङक पोता जो भाग, खाय लए देबो तोरा। चुप भऽ जाउ, चलू।